आजुक दिन मनुख के जीवन पापक के कारणे नाना प्रकार के चिंता, दुख आ अशांति में पड़ि कऽ नीक राह सँ भटकि गेला अछि। हुनका नहि मालूम छनि कि कोना कऽ कऽ नीक राह में आबी। यैह लेल टी डब्ल्यू आर इंडिया आसक इजोत कार्यक्रम प्रस्तुत कऽ रहल छथिन। यैह अहाँ के अनंत जीवन आरो उद्धार के राह पर चलबा के लेल तैयार कऽ रहल छथि। कृपया कऽ कऽ अहाँ देखू, सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिंदगी के नीक राह बनाबैत रहथिन। आशाक इजोत जे अहींक मैथिली कार्यक्रम अछि, एहिमे हम अहाँक स्वागत प्रभु यीशु मसीहके पवित्र आ मीठ नाममे कऽ रहल छी। हमर पूर्ण विश्वास अछि हमर श्रोता मित्र जे अहाँ सब खूब नीकेसँ होयब आ परमेश्वरक महिमामे आगाँ सेहो बढ़ैत होयब। आजुक सन्दर्भमे हमरा लोकनि देखैत छी कि लोकसभ कोन तरहक काज करैत छथि आ परमेश्वरसँ वञ्चित भऽ जाइत छथि। मुदा साधु पॉल हमरा सभक कहैत छथिन कि अहाँ एहन कोनो काज नहि करू जाहिसँ अहाँ परमेश्वरक नजरिसँ खसि पड़ू। साधु पॉल 3 बेर सेवकाईके यात्रामे गेल छलाह। एहि बातक तऽ हमरा लोकनि सिखलहुँ हेँ। आब ओ अपन यात्रासँ घुरि रहल छलाह आ अपन मनक नगरि अर्थात यरूशलेममे आबि रहल छथि। अध्याय 20 मे पौलुस अपन सभा समाप्त कऽ कऽ आगू बढ़ैत छथि, जकरा विषयमे हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ। आब ओ अपन यात्राक हेतु जहाज दोसर दिस लऽ जा रहल छथि आ ओ पुनः आब इसराइलमे घुरि कऽ आबि रहल छथि। साधु पॉल तकरा बाद पतरामे छथि। जहन हुनकासँ पृथक भऽ कऽ जहाज खोललहुँ हेँ तहन सोझे बाट दऽ कऽ कोसमे अयलहुँ हेँ आ दोसर दिन रदूसमे आर ओहिठामसँ पतरामे। आओर एकटा जहाज फिनकेक दिस जाइत भेटल आ तकरा ऊपर चढ़ि कऽ हम खोलि देलहुँ हेँ। एहि बातक अहाँ एहि अध्यायक 1 आ 2 पदमे देख सकैत छी। की हुनका अहाँ अनुसरण कऽ रहलहुँ हेँ? ओ एकटा जहाजक लऽ कऽ एशिया माइनरक दिस जा रहल छलाह आ ओहिठामसँ पतराक दिस पड़ैलाह। आ इएह जगह अखन अछि जाहि जगहक हमरा लोकनि अखन लेबनानक नामसँ जानैत छी, अर्थात लेबनान। जहन कुप्रतुस देखाइ पड़ल तऽ हम हुनका बायाँ हाथ दिस छोड़ि देलहुँ हेँ आ सीरियाक दिस चलि कऽ सूरमे उतरलहुँ हेँ, किएक तऽ ओहिठाम जहाजक बोझ उतरबाक रहैक। हमर भाइ बहिन, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर अपन दास साधु पॉलके कोन तरहे अपना काजक लेल इस्तेमाल कऽ रहल छथि, प्रयोगमे आनि रहल छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉल परमेश्वरक राजक बढ़ोतरीके लेल, तकरा पसारैके लेल अपन देहीसँ लऽ कऽ अपन मनक कष्ट दैत आगू बढ़ैत छथि, मुदा प्रभु यीशु मसीहमे आनन्दित छथि। हमरो सभक इएह बात सिखबाक अछि। ओहिठाम जहाजक बोझा उतरबाक रहनि, किएक तऽ ओ बुझि गेल छलाह कि जहाज ओहि दऽ कऽ जायत। जाहि रीतिसँ एहिठाम बातक बतायल गेल छैक ओहि रीतिसँ हमरा सब सेहो बड्ड आनन्दित छी, किएक तऽ परमेश्वर अपन लोकक सब ठाम रक्षा रखवाली करैत छथि। एहिठाम समकालीन रूपांतरण बड्ड बेसी प्रभावकारी नहि होइत अछि, किएक तऽ ओहि कालमे जे बात बतायल गेल रहैक तकरा अखन हमरा लोकनि ओतेक नीक रीतिसँ भाषाबद्ध नहि कऽ सकैत छी, किएक तऽ ओ बात परमेश्वरक छनि। हमर भाय बहिन, जेना एक बेर आर हम अहाँसँ ई बातक बाजने छलहुँ हेँ कि परमेश्वरक प्रेमके संसारक कोनो एहन भाषा नहि अछि जे एकदम ठीक ठीक बता दे कि परमेश्वरक प्रेम की अछि। हमर भाय बहिन, परमेश्वरक प्रेम ततेक पैघ आ ततेक गहीर अछि तकर केओ कोनो कथो थाह नहि लगा सकैत छथि, अर्थात प्रभुक प्रेम अथाह छनि। यैह अथाह प्रेम प्रभु यीशु मसीह आजुक दिन अहाँक दऽ रहल छथि। आ चेला सब किछु पाबि कऽ ओहिठाम हमरा सब 7 दिन धरि ठहरलहुँ हेँ। ओ सब आत्माके देखौनाइ पौलुससँ कहलनि जे हम यरूशलेममे पौनेक धरब। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पौलुसके ओहिठामसँ गेनाइ जरूरी रहनि कि नहि से बहुत विद्वान सब एहिठाम कहैत छथि कि पौलुसके यरूशलेम नहि जेबाक चाही। एहि तरहक बात बहुत केओ जे पवित्र पोथीक जानकार लोक छथि, पवित्र पोथी जानैत छथि, ओ कहैत छथिन। आ एहि बातक बड़का बड़का पवित्र पोथीक विद्वान सब, अनुवादक सब, टीकाकार सब कहैत छथि कि साधु पॉलसँ गलती भऽ गेलनि, हुनका यरूशलेमक दिस नहि जेबाक चाही। किएक तऽ जहन आत्मा एहि तरहक बात हुनक चेला सबके बता देलनि तऽ पौलुस किएक ओहिठाम गेलाह। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, मुदा हमर इएह बात अछि, हमर विचार अछि कि पौलुस एहि द्वारा गेलाह जाहिसँ ओ जतेक काज प्रभुक लेल कयने रहथि, ओ अपन मनक नगरीमे जतेक मंडली छल ओहि सबके ओहि सबटा बातक रिपोर्ट दैके। एहिठाम पवित्र आत्माक सहायतासँ ई मनुख बजलाह जे अत्यंत उदाहरणक काज छल। साधु पॉल तकरा बाद हमरा लोकनि देखै छी कि ओ तोरसमे छथि। ओ आगाँ जाकऽ तोरसमे हमरा बाट जोहैत छलाह। एहि बातक अहाँ एहि पोथीके 5 पदमे देख सकैत छी। अर्थात बहुत केओ एहिठामसँ चलि गेल छलाह। पौलुस एहिठाम बड नीक काज कऽ रहल छथि, जकरा विषयमे एहिठाम जानकारी रखनाइ बड आवश्यक थिक वा आवश्यक छल। अर्थात एहिठाम साधु पॉल जे काज हुनकासँ एखन धरि नहि भेल रहनि, मुदा हुनकासँ छूटि गेल रहनि, ओहि काजक ओ कऽ रहल छथि, जाहिसँ परमेश्वरक लोक एहि बातक बुझे कि हुनक दास काज कऽ रहल छथि। साधु पॉल एहि तरह अपन काज कऽ कऽ अपन प्रभु यीशु मसीहक नामके ऊँचा उठा रहल छथिन। तहन एक दोसर गोटेसँ विदा भऽ कऽ हम तऽ जहाज पर चढ़लहुँ हेँ आर ओ सब अपना अपना गामक दिस घुरि गेलाह। एहि बातक एहिठाम बतायल गेल छैक। तहन हमरा सब सूरसँ यात्रा पूरा कऽ कऽ पुतिलियमसमे पहुँचलहुँ हेँ आ भाय सभक नमस्कार कऽ कऽ हुनका सभक संगे एक दिन ठहरलहुँ हेँ। एहि बातक अहाँ 6 आ 7 पदमे देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ सत्यापन कऽ सकैत छी, आ जँ नहि अछि तऽ कोनो बात नहि, अहाँ ध्यान दऽ कऽ सुनियौक। आब एहिठाम एकटा कथा बड चिन्तनीय भऽ जाइत अछि जे पौलुस ओहिठाम किएक बेसी दिन रुकि गेलाह, जहन हुनका ई काज नहि करबाक चाही। कतेक नीक स्वागत हुनक भेल रहनि, विशेष रूपेँ साधु पॉलके। साधु पॉल ओहिठामसँ आब दोसर दिस जा रहल छथि। एहिठाम फेर हमरा सब देखैत छी कि साधु पॉलक ऊपर जे मसीहक धुन सवार रहनि ओ अखन धरि थमल नहि छनि। अर्थात जे काज प्रभु हुनका देने छलखिन, अर्थात सुसमाचारक प्रचारक काज, तकरा लेल ओ एहिठाम नहि रुकैत छथि, ओ आगाँ बढ़ल चलल जा रहल छथि। साधु पॉल आब कैसरियामे छथि आ दोसर दिन हमरा सब चलि कऽ कैसरियामे एलहुँ हेँ और फिलिपुस सुसमाचारक प्रचारक घरमे सँ सातोंमे सँ एक छथि, जाकऽ हुनके ओहिठाम ठहरलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओहिठाम जहन ओ कैसरियामे अयलाह तहन ओ एकटा सुसमाचारक जे प्रचारक छलाह हुनका ओहिठाम जाकऽ रुकैत छथि, जिनक नाम फिलिपुस रहनि। प्रेरितक पोथीमे हुनका विषयमे बतायल गेल छैक जे बड नीक बात अछि। हमरा सब देखैत छी कि बहुत केओ बहुत कारणे, अर्थात एना कहियो लोभसँ सुसमाचारक स्वीकार करैत छथि कि जँ स्वीकार कऽ लेब तऽ हमरा किछु आर्थिक सहायता भऽ जायत। मुदा ई बात नीक नहि अछि। जँ अहाँ परमेश्वरक प्रेम बुझि कऽ एहि बातक स्वीकार करैत छी तहने अहाँके सब तरहक लाभ होइत, अन्यथा नहि होइत। मुदा ओहि समुद्री कछार दऽ कऽ साधु पॉल पैदले गेल होइत, कारणे ओहि कालमे तऽ बस सेवा नहि रहैक, मुदा अखन छैक। साधु पॉल एहिठाम विश्वासक सेवकाई कयने छथि, अर्थात प्रभु यीशु मसीहक विश्वासमे ओहि सबटा बातक अभिव्यक्ति कयने छथिन। एहिठाम दैहिक पीड़ाक विषयमे सेहो बतायल गेल छैक। साधु पॉल एहिठाम दैहिक पीड़ाके उठा कऽ प्रभुक काज कयलथि आ पाछाँ नहि हटलाह। यैह बात आजुक दिनक लेल एकटा बड नीक अछि। मुदा हमरा हमरा सब हुनका एकटा उपमा मानि कऽ साधु पालक संगे रहि सकलहुँ हेँ आ हुनके जकाँ प्रभुक प्रचार कऽ सकलहुँ हेँ, अर्थात प्रभु यीशु मसीहक जे प्रेम अछि तकरा मनुख जातिके बता सकलहुँ हेँ। यैह काज सेवकक करबाक अछि। उदाहरण अहाँ दऽ कऽ देखियौ कि जँ अहाँ उदाहरण स्वरूप प्रभु यीशु मसीहके लेल एहन काज कऽ रहल छी तऽ हम कहब अहाँसँ नीक आ बढ़िआँ लोक आर केओ नहि छथि। हुनका 4 कुमारि बेटी रहनि जे सब भविष्यवाणी करैत छली। एहि बातक हमरा लोकनि नवम पदमे देखैत छी। कनि ध्यान दियौ, एहिठाम बतायल गेल छै हुनका 4 कुमारि बेटी रहनि जे सब भविष्यवाणी करैत छली। पौलुस तऽ मुख्य रूपमे प्रचारक छलाह जे सैद घड़ी प्रभु यीशु मसीहके मनुख जातिके विषयमे बताबैत छलखिन कि प्रभु यीशु मसीह मनुख जातिके उद्धारकर्ता छथि। एहि रूपे ओ देखाबैत छलाह कि जँ अहाँ प्रभु यीशु मसीहसँ अपन प्रेम बढ़ा लेब, अपन नेह बढ़ा लेब, तऽ अहाँके जिन्दगीमे जतेक तकलीफ अछि ओहि सभटाके अहाँ दूर कऽ सकैत छी, अर्थात प्रभु यीशु मसीहके सहायतासँ। एना अहाँ किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। अखन धरि हमरा लोकनि नवा नियमक लेखन काजक पूरा नहि भेल रहैक, तैँ ओ सब भविष्यवाणीक बातक ऊपर विचार आ विश्वास दोनो राखैत छलाह। आ एहिठाम मण्डलीमे भविष्यवाणीक वरदानक विषयमे सेहो बतायल गेल छै। हमर भाय बहिन, बहुत मण्डली एहि संसारमे जकरा भविष्यवाणीक वरदान भेटल छनि, परमेश्वर बहुत के एहि तरहक वरदान देने छथिन। मुदा ओहि कालमे जाहि कालमे किताबक रचना होइत रहैक तहना बाजि सकलहुँ हँ कि ओहि कालमे सम्पूर्ण बाइबिल लिखायल नहि गेल रहैक। अखन परमेश्वरक दास सब ई काज करि रहल छलाह। जहन हम ओहिठाम बहुत दिन धरि रहि चुकलहुँ हँ तहन एकटा अगुबूस नामक भविष्यवक्ता यहूदासँ अयलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी एकटा यहूदियासँ अयलाह जे भविष्यवक्ता रहथि। हमर भाय बहिन, ओ कालमे सेहो भविष्यवक्ता होइत रहैक। ओ हमरा लग आबि कऽ पौलुसक बाटक लेलखिन और अपन हाथ पाँव बान्हि कऽ कहलाह, पवित्र आत्मा ई कहैत अछि जे जाहि मनुखक ई पटुका अछि हुनका यरूशलेममे यहूदी एहि रीतिसँ बान्हि देता और दोसर जातिक हाथमे सौंप देथिन। एहि तरहक भविष्यवाणी ओहिठाम होइत अछि, मुदा ई भविष्यवाणी साधु पौलक लेल अछि। से ओ सब एके बेरमे एहि बातक नहि बुझलखिन। एहि बातक अहाँ 11 पदमे देख सकैत छी। तहन आउ हमरा संगे ओहि पदक हमरा लोकनि देखब दोनो आदमी मिलके। पवित्र आत्मा ई कहैत अछि जे जाहि मनुखक ई पटुका अछि हुनका यरूशलेममे यहूदी एहि रीतिसँ बान्हिताह आर दोसर जातिक हाथमे सौंप देथिन। एहिठाम पवित्र आत्मा आबि कऽ प्रभुक महिमाके देखा रहल छथि जे पौलुसक संगे कलेने, अर्थात जे पौलुसक संगे होबयवला छलैक। जँ अहाँ प्रभुक सेवामे लागल छी तऽ प्रभुक महिमामे अहाँ एहि बातक खूब नीक रीतिसँ बुझि सकैत छी। अर्थात एहिठाम पवित्र आत्मा बता रहल छथि कि जे केओ परमेश्वरक सेवामे छथि हुनका जिंदगीमे बहुत तरहक तकलीफ आबि सकैत छनि, मुदा ओहि सबमे हुनका सामंजस्य बना कऽ राखऽ पड़तनि आ आगाँ बढ़ऽ पड़तनि। जँ ई काज करैमे अहाँ सक्षम छी तहने अहाँ सेवकाईमे आगाँ बढ़ि सकैत छी, अर्थात प्रभु यीशु मसीहक सेवामे अहाँ आगाँ जा सकैत छी। अर्थात डॉक्टर लूक एहि बातक एहिठाम देखा रहल छथि जे साधु पॉल यरूशलेममे जाय कऽ एहि बातक कोनो गलती नहि करैत छथि जे हुनका ओतऽ जेबाक नहि रहनि, जेनाकि बहुत टीकाकार सब कहै छथिन। आब एहिठाम उमेरके बात अछि। मानि लियौ अहाँके उमेर कतबो होइक, एहिसँ कोनो फर्क नहि पड़ैत अछि, मुदा अहाँके इच्छा जँ मजबूत अछि, फलवती अछि, तऽ अहाँ यीशुके लेल काज कऽ सकैत छी आ हुनक राजक बढ़ोतरीके लेल अहाँ परमेश्वरक सुसमाचारके सबठाम पसारि सकैत छी। आब प्राणके गमाय देलाक बादेमे सेहो ई तैयारी अहाँ नहि कऽ सकलहुँ हँ, मुदा जतेक काल धरि अहाँ संसारमे छी, प्राण गमेलाक बाद अहाँ ई काज नहि कऽ सकब। तहन एकटा बड्ड नीक बात अछि कि अहाँ एहि तरहक बातक ऊपर विश्वास कऽ कऽ अपन जिनगीके आगाँ लऽ जाउ, जाहिसँ प्रभुके महिमा अर्थात सम्पूर्ण रूपे परमेश्वरक महिमाके अहाँ देख सकैत छी। यैह काज साधु पॉल ओहिठाम कऽ रहल छथि। तहन ओ नहि मानलथि। तहन ओ हम ई बाजि कऽ चुप भऽ गेलहुँ हेँ जे प्रभुक इच्छा पूर्ण होइक। एहि बातक ओ कहलनि कि हम एहि द्वारा नहि बाजलहुँ हेँ किएक तऽ हम सोचैत छलहुँ हेँ कि परमेश्वरक इच्छा पूर्ण होइक। एहि बातक अहाँ 14 पदमे देख सकैत छी। जहन ओ नहि मानलथि तहन हम बाजि कऽ जे चुप भऽ गेलहुँ हेँ जे प्रभुक इच्छा पूर्ण होइक। आब हम विचार व्यक्त कऽ रहल छी जे प्रभु यीशुक इच्छा पूर्ण भेलैक, किएक तऽ हुनक मोन रहनि, अर्थात प्रभु यीशु मसीहक मोन रहनि कि साधु पॉल यरूशलेममे आबैक आ जतेक काज हुनका हाथे परमेश्वर करौने रहथि ओहि सबटा बातक विषयमे यरूशलेमक लोकक बताबैक, विशेष रूपे यरूशलेमक मण्डलीके। आब हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉल यरूशलेममे आबि गेल छथि। तैँ एहिठाम एकटा विद्वान कहलनि कि अब अहाँ एहिठाम एना बाजि सकलहुँ हेँ कि साधु पॉल यरूशलेममे। आ तकरा बाद साधु पॉल यरूशलेममे आबि जाइत छथि आ यरूशलेमक मंडली हुनका बड्ड आदरके साथ स्वीकार करैत छथिन। ई बात बड्ड मानवीय रहैक, किएक तऽ परमेश्वरक राजक बढ़ोतरीके लेल दोसर दोसर देशमे घुरि घुरि कऽ बहुत तकलीफ उठा कऽ सुसमाचारक प्रचारमे लागल छलाह। तैँ जहन ओ घुरि कऽ यरूशलेम अयलाह तऽ ओहिठामक मण्डलीक लोल हुनका खूब स्वागत करलखिन। हमर भाय बहिन, जँ मण्डलीक लोक हुनका खूब स्वागत करलखिन तऽ ई कोनो अनर्थ बात नहि भेलैक, किएक तऽ हुनका सभक लेल एकटा नीक काज रहैक। 18 पदमे एहि बातक अहाँ देख सकैत छी जे हुनक स्वागत यरूशलेमक मण्डली बड्ड उत्साहक साथ कयलथि। आ दोसरे दिन पौलुस हमरा लऽ कऽ याकूबक लग गेलाह, जतऽ सभ प्राचीन लोकनि जौर भेल छलाह। एहि बातक अहाँ 18 पदमे देखैत छी। आ दोसरे दिन पौलुस हमरा लऽ कऽ याकूबक लग गेलाह, जतऽ सभ प्राचीन लोकनि जौर भेल छलाह। आ पौलुस अपन देहीक समाप्तिक विधाक बात करैत छथि, अर्थात ओ बता रहल छथि कि जतेक बात प्रभु हमरा देने छथि ओहि सभटा बातक समर्पण करबाक लेल हम तैयार छी। एहिठाम साधु पॉल एकटा बात आर हमरा सब गोटेके सिखा रहल छथि कि जे किछु अहाँके लग अछि ओहि सभटामे प्रभुक महिमा अछि, अर्थात प्रभुक दिससँ अहाँके भेटल अछि। जँ ओहि वस्तुके, अहाँक देहीके, अहाँक ज्ञानक प्रयोग परमेश्वरक लेल भऽ रहल अछि तहन अहाँ जरूर करू, तकरामे अहाँ पाछाँ नहि रहू। किएक तऽ प्रभुक काजक लेल अहाँ अपन समर्पण कयलहुँ हेँ, तहन अहाँ अपन समर्पणक याद राखू, स्मरण राखू कि अहाँ एखन कतऽ छी, अर्थात प्रभुक लेल अहाँ ठाढ़ छी कि नहि। आब एहिठाम आबि कऽ, अर्थात यरूशलेममे आबि कऽ साधु पॉल मनुख जातिक प्रति बड्ड आशावान बनि जाइत छथि आ प्रभु यीशुके विषयमे आ हुनक विश्वासक विषयमे लोक सबके बताबैत छथि कि जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण करैत छथि हुनका पौने छथि। जँ सम्पूर्ण रातिसँ अहाँके मोन खराब अछि, अर्थात जँ अहाँके जिनगी एकदम राति जकाँ अर्थात अन्हार भऽ गेल अछि, तऽ अहाँके जिनगीमे इजोत भऽ जायत। पौलुसक कारणे एहिठाम यरूशलेममे बहुत लोग प्रभुके चरणमे आबि गेलाह, जे बड्ड नीक अछि। आ इएह बात आजुओक दिन हमरा सभक करबाक अछि। अहाँके व्यवहारसँ, अहाँके चाल चलनसँ, अहाँके बातचीतसँ, अहाँके कथासँ, अहाँके विद्वतासँ लोक प्रभुके चरणमे आबैक, एहिसँ बढ़िकऽ आर की भऽ सकै छै। तथापि परमेश्वर हमरा सभक गोटेक सङ्गे छथि। यरूशलेममे परमेश्वर छथि आ जतऽ हुनक शिष्य सब छनि सब ठाम प्रभु छथि। एना अहाँ नहि बाजि सकलहुँ हेँ कि प्रभु ओतऽ नहि छथिन। हमर भाय बहिन, केओ ई बातक नहि बता सकैत छथि कि प्रभु एहिठाम छथि आर ओहिठाम नहि छथि। यरूशलेमक मण्डली साधु पॉलक तरह तरहक उपहार दऽ कऽ हुनक स्वागत करैत अछि आर हुनका ओहिठाम रहबाक कथा दोहरियाबैत छथि। तहन पौलुस ओहि सभक लऽ कऽ आ दोसर दिन शुद्ध भऽ कऽ मन्दिरमे अयलाह आ बता देलनि जे शुद्ध होयबाक दिन अर्थात ओहिमे सँ सभक लेल चढ़ाबऽवला जयबाक दिन धरि पूरा भऽ जेतैक। एहिठाम साधु पॉल एकटा बड्ड गम्भीर आ बहुत स्पष्ट बातक बता रहल छथि कि सम्पूर्ण मनुख जातिके स्वयंके प्रभुके लेल समर्पण करबाक आवश्यकता छनि। हमर भाय बहिन, हमरा सभक जिनगीमे समर्पणक अभाव अछि। हमरा सब सोचैत छी जे समर्पण भऽ गेल हैत, मुदा जहन हमरा सब अपन जिनगीमे समर्पणक अभाव महसूस करैत छी तऽ ई बात सम्भव नहि होइत अछि। तथापि समर्पणक जिनगी भेनाइ बड्ड जरूरी अछि। अर्थात प्रभु यीशु मसीह समस्त मनुख जातिक उद्धारक लेल अपन देहीके चढ़ेबाक हेतु तैयार भऽ रहल छथि, से ओहिठाम बतायल गेल अछि। अर्थात दोसर गपमे एना एहि बातक अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह सम्पूर्ण मनुख जातिक उद्धारक लेल अपन देहीके सूली पर चढ़ा चुकल छथि। ई बात अहूँके लेल भेल अछि आ हमरा लेल सेहो भेल अछि। तकरा बाद साधु पॉल मन्दिरमे जाइत छथि। एहि विषय पर अहाँ 27 पदसँ लऽ कऽ 29 पदमे देख सकैत छी, जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि। अब हमरा सब एहि अध्यायक आखिरी प्रभागमे छी जे बड्ड हितकर आ नीक अछि, अर्थात मनुख जातिक बड्ड सहायता पहुँचाबैवला अछि। तहन अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि अहाँ कतऽ छी आ एहिठाम अहाँ प्रभुक सङ्गे ठाढ़ छी कि नहि। एहिठाम प्रभुक लेल बलिदान चढ़ेबाक शिक्षा देवल गेल अछि, अर्थात अहाँ प्रभुक लेल बलिदान चढ़ा सकैत छी, जाहि बातक आजुक मसीह मण्डलीके सिखबाक छनि। तहन एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जतेक लोक छथि ओ प्रभु यीशु मसीहक संगे छलाह। 33 पदमे एना बतायल गेल छै, तहन पलटनक सरदार हुनका लगमे आबि कऽ हुनका पकड़ि कऽ लऽ गेलनि आर 2 जंजीरमे बान्हि कऽ आज्ञा दऽ कऽ आगू पाछू लागलनि जे ई के थिकाह और ई की कारणे एहिठाम छथि। ई दुनू बातक ओहिठाम अभिव्यक्त कयल गेल छैक। पद 33 मे हमरा लोकनि देखैत छी जे सेनाक सरदार आबि कऽ हुनका पकड़ि लैत छनि। अहाँ एहि तरह बता सकलहुँ हेँ कि साधु पौलक लोग यरूशलेममे पकड़ि लैत छथिन। हर भाई बहिन, एहि तरहक बात पवित्र पोथी बाइबिलमे एहिठाम बतायल गेल छैक। मुदा ई सरदार पौलुसक विषयमे बड कम जानैत छलाह, मुदा ओ अपन प्रशासकक आज्ञा मानि कऽ ई काज कयलथि। पौलुस ओहिठामक लोकक संगे अपन मंतव्यक बखान करैत छथि, इच्छा राखैत छथि कि हुनक लोग एहि बातक सीखी। एहि बातक अहाँ पद 38 मे आ 39 कनेक अहाँ जँ देखबै तऽ ई बात आर बेसी स्पष्ट भऽ जायत कि साधु पॉल एहिठाम लोकके की कहैके इच्छा राखैत छथि, अर्थात ओ हुनका कोना कऽ बता रहल छथि कि ओ के थिकाह। की अहाँ ओ मिस्त्री नहि थिकहुँ हेँ जे एहि दिनसँ पूर्व 4000 लोकक जे कारागारमे बन्द छलाह हुनका जंगल लऽ गेल छलहुँ हेँ? पौलुस कहलनि, हम तऽ तरसुसक यहूदी मनुख थिकहुँ हेँ, कलिसियाक प्रसिद्ध नगरीक निवासी थिकहुँ हेँ, आ हम अहाँसँ विनती करैत छी जे हमरा लोक सभसँ कथा करऽ दिअ। पौलुस एहिठाम अपन परिचय दऽ रहल छथि कि ओ के थिकाह। एहि पदक हमरा लोकनि देखब। पौलुस कहलनि, हम तऽ तरसुसक यहूदी मनुख थिकहुँ हेँ, कलिसियाक प्रसिद्ध नगरक निवासी थिकहुँ हेँ, आ हम अहाँसँ विनती कऽ रहल छी जे हमरा लोकक संगे बात करऽ दिअ। एहि बातक अहाँ 38 आ 39 पदमे देखैत छी। एहिठाम पौलुस अपन स्थितिके बता रहल छथि कि हम के थिकहुँ हेँ आ हमर कतऽ गाम अछि, कतऽ हम रहऽवला छी आ हम कोनमे सँ आबैत छी, अर्थात कोन जातिमे सँ आबि रहल छी। एहिठाम ओ सभटा अपन जिनगीक परिचय लोकके दऽ रहल छथि। पौलुस एहिठाम एहि बातक सेहो बता रहल छथि कि जँ अहाँक जिनगीमे एहि तरहक कोनो काज अछि तऽ अहाँ एहि बातक देख सकैत छी। पौलुस एहिठाम ग्रीक भाषामे कथा करैत छलाह, मुदा ओ सरदारक बतौलथि जे ओ यहूदी थिकाह। तहन सरदार कहलनि, हम तऽ नहि जानैत छी जे अहाँ के थिकहुँ हेँ, मुदा अहाँ अपन काज करैत रहू। मुदा ओहिठामक लोकक संगे ओ हुनक अपन भाषामे किछु किछु बाजैत छलखिन, अर्थात प्रभु यीशु मसीहक विषयमे बताबैत छलखिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉल अपन विश्वस्तताके सेहो बताबैत छथि, अपन ज्ञानक सेहो अभिव्यक्त करैत छथि। हुनकामे जतेक ज्ञान प्रभु यीशु मसीह देने छलखिन ओहि सभटाके प्रयोग ओ एहिठाम कऽ रहल छथि। तहन अहाँ बाजि सकलहुँ कि एहिठाम ओ इब्रानी भाषामे कथा करैत छलखिन, किएक तऽ ओहिठामक लोग जे जतेक लोग हुनका सुनबाक लेल आयल छलाह ओहिमे सँ बहुत केओ इब्रानी भाषा बजैवला छलाह, अर्थात बेसी लोग वएह भाषा भाषी छलखिन। मुदा एहि तरहक बात ओहिठाम भेलैक, तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि परमेश्वरक महिमा हुनकामे प्रकट भेलनि, अर्थात साधु पॉल अपन जिनगीमे प्रभु यीशु मसीहके सदिखिन राखैत छलखिन। एहन कोनो काल नहि रहै जाहि कालमे हुनका संगे प्रभु यीशु मसीह नहि छलाह। की अहाँ एहि बातक जानैत छी? जँ नहि जानैत छी तऽ आजुक दिन हमरा संगे एहि अध्ययनमे रहि कऽ, एहि अध्ययनमे लागि कऽ एहि बातक अहाँ सीख सकैत छी जे सैद घड़ी साधु पॉल हुनका राखैत छलनि। अब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि, किएक तऽ काल कह रहल छी अहाँ जाउ, अहाँके काल भेल। हँ, विदा दिअ, मुदा पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीह प्रेम सैद घड़ी अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करै।